Welcome to our YouTube channel Aditya arts classes में आप सभी छात्र एवं छात्राओं का स्वागत है। आज हम आप लोगों के लिए क्लास 12 मैथिली का सारांश वीडियो लेकर के आए हैं। पाठ है 14 के, यानी कि नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम अहाँ सबके लिए लेलहुँ हन क्लास 12 मैथिली के पाठ 14 के सारांश वीडियो। एहिसँ पहले अहाँ सब अखन तक गद्यखंड और पद्यखंड के अगर कोनो वीडियो नहीं देखलहुँ हन तो वीडियो के प्लेलिस्ट में जाओ, सबटा वीडियो यानी कि अहाँ 12वीं के टोटल चैप्टर के सारांश वीडियो मिल जाते। ठीक छै, अगर अहाँ सब चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हन तो चैनल सब्सक्राइब करू, कियाकि अहाँ सबके लेल मोस्ट मोस्ट चैप्टर आ मोस्ट मोस्ट वीडियो ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम आबैत रहब चैनल के माध्यमसँ। एहिके लऽ कऽ चैनल सब्सक्राइब केना नहि भूलू। ठीक छै, चलू पाठ 14 सारांश जे अछि, पाठ के नाम अछि सबसे पहले शरद संगीत। शरद संगीत पाठ अछि अहाँके 14। लेखक अछि गौरीकांत चौधरीकांत। गौरीकांत चौधरीकांत याद रखम, यानी कि शरद संगीत के रचनाकार अछि गौरीकांत चौधरीकांत। अगर हिनक जन्म के बात करी तो 3 जनवरी 1937 में गौरीकांत चौधरीकांत के जन्म भेल छलनि। कनक गौरीकांत चौधरीकांत के जन्म 3 जनवरी 1937 में। जन्म स्थान के बात करी हिनक यानी कि गौरीकांत चौधरीकांत के जन्म कतऽ भेल तो मुजौना समस्तीपुर में भेल, यानी कि मुजौना समस्तीपुर जिला, गांव के नाम मुजौना समस्तीपुर में भेल। अगर निधन के बात करी तो 29 दिसंबर 2001 में, यानी कि गौरीकांत चौधरीकांत के निधन 29 दिसंबर 2001 में भेल। अगर बात करल जाए हिनका शिक्षा के बारे में जे कतऽ तक पढ़ल छलखिन रहे तो एम ए हिंदी से करने छलखिन, यानी कि मास्टर ऑफ आर्ट्स के डिग्री, मास्टर डिग्री हिंदी से लेने छलखिन रहे, यानी कि एम ए हिंदी से करने छलखिन रहे। अगर हिनक कुछ कीर्ति के बात करी यानी कि हिनक मुख्य मुख्य रचना के बात करी तो चानन वंशी क्यों टेर टेरई, विश्वामित्र, पानक पात, वरदान, मधुशाला सब, ई सब हिनक मुख्य मुख्य कृति अछि। याद रखम ई की छै हिनक मुख्य कृति। अब जे छै अहाँके शरद संगीत कविता के भावार्थ कहियो, सारांश कहियो, जे अहाँके पूछत जाकऽ लिख देबै। सबसँ पहिले अहाँ सारांश जानि लिअ। देखियौ जखन हम कोनो कविता शुरू करै छी तऽ सबसँ पहिले शुरुआतमे अहाँके हम लेखकके बारेमे बताबै छी, कियाकि अहूँ सबके जखनी सारांश पूछत तऽ लेखकके बारेमे लिखबै, ताहिके बाद एहिके जे छै कने जे सारांश अछि से हम बतबै छी। जहिना देखियौ एहिमे हम कहबै अहाँके सारांश कहबै, गौरीकांत चौधरीकांत लिखित शरद संगीत कविता कहत कि अहाँके सारांश लिखू, तऽ लिखबै केना सुनि लिअ पूरा कहानी, यानी पूरा हिनक कविता सुनि लिअ। अपन गुरु गंभीर वाणीक जादू, अपन गुरुक गंभीर वाणीक जादू आ लेखनीय चमत्कार से संपूर्ण मिथिला, मैथिली और हिंदी भाषा भाषी क्षेत्र के चमत्कार कयने छथि। के तऽ गौरीकांत चौधरीकांत। कनियार गौरीकांत चौधरीकांत चतुर्मुखी प्रकाश स्तंभ सदृश्य साहित्यक विभिन्न विद्या के अपन वर्तिका द्वारा ज्योतिष का काव्य एवं साहित्य के बहुत अलंकृत कयने अछि। हुनक प्रतिभा, भाषा शैली तथा हुनक हंसमुख आकृति निरखी परखी अनेको अनेको कवि सब हिनक अनुकरण करैत अछि। यानी कि ई भऽ गेल अहाँके कवि के बारे में कुछ। अब जे छै कन सारांश, अहूँ सबके कनि कवि के बारे में लिखैके अछि, ताहिके बाद लिखम सारांश लिखम। देखियौ धन भाई, शरद संगीत कविता सारांश की छै। प्रस्तुत शरद संगीत कविता में, प्रस्तुत शरद संगीत कविता में कवि शरद पूर्णिमा, कवि जे अहाँके शरद पूर्णिमा के जे सुंदरता अछि, सौंदर्य अछि, हुनक चर्चा कयने अछि। बुझलहुँ, यानी कि शरद संगीत कविता में कवि चंद्रमा के सौंदर्य के, यानी कि पूर्णिमा के जे चांद होइत अछि, पूर्णिमा के जे चांद होइ छै, हुनक सुंदरता के चर्चा कयलनि अछि। वर्षा ऋतु के उपरांत शब्द ऋतु के चंद्रमा के शोभा देखते देखते बनैत अछि। के संगहि ओहि समय जे अहाँके छै मेघाच्छन रहला उत्तर तारा चंद्रमा के लुका छिपी सेहो समाप्त, यानी कि चंद्रमा के लुका छिपी जे होइ छै कने ओहो समाप्त भऽ जाइत अछि। आकाश पूर्णतः, यानी आकाश जे छै अहाँके पूर्णतः मेघ रहित रहैत अछि, यानी कि आकाश में मेघ लगल नहि रहैत अछि। की आकाश में मेघ रहित रहैत अछि। संता कृष्ण राधा के महारस अविरल चलैत रहैत अछि, जे ककरो हेतु सुखदायक होइत अछि। यानी कि जे छै अहाँके ककरो हेतु सुखदायक होइत अछि तऽ ककरो हेतु दुखदायक होइत अछि। के मेघाच्छन आकाश के देखी, यानी कि मेघाच्छन मेघ जब लागि जाइ छै ओहि आकाश के देखी देखी नचैत नचैत थाकल मयूर सेहो आइ चंद्रमा के शीतल ठंड के कारण आकाश में शरद पूर्णिमा के उदयमान रहला से आकाश शान में बढ़ोतरी, यानी आकाश के शान में, यानी आकाश के शान बढ़ोतरी भऽ गेल अछि। एहि तरह शरद पूर्णिमा सब तरह के लोक के, सब तरह के लोक के, केहनो हो लोक, सब तरह के लोक के खुशी दैत अछि, यानी कि प्रमुदित करैत अछि। एहि प्रकार से अहाँके शरद संगीत कविता के भावार्थ कहियो, सारांश कहियो, एहि जगह समाप्त होइत अछि। Thank you for your watching. अगर अहाँ सब जे चैनल के देखलहुँ हन, यानी एहि वीडियो के देखलहुँ हन पूरा, और देखियौ अहाँ सब अगर वीडियो पसंद आबे तऽ लाइक जरूर करू, कियाकि अहाँके एक लाइक और एक सब्सक्राइबर हमरा मोटिवेट करैत अछि। तऽ अहाँ कमसँ कम अहाँ सब एतेक कऽ सकै छी। और अहाँ सबके मैथिली के PDF काल्हि शाम 5 बजे टेलीग्राम चैनल पर हम